भैया हमरा शर्म लगिया, गिल्टी फील होइया कि हम बहिन तोरा बची, हमरा आँख के सामने में हमर बहिन मताई नौटंकी करी है। चुप ना, तोहरा परिवार में कहल के नहीं बाजला त कैले अपना सब बजबै? अपना घरे चल, ओकर परिवार के मैटर है, ऊ फिर जाती ना। भग फोड़ देलकै, फूटते नहीं भैया, फोड़ देलकै हमर घर, फोड़ देलकै। अहाँ सब चाहै छी ना आधा आधा फाट होय? अच्छा ठीक है बौआ, अहाँ के दिल के सुकून शांति हम देब। हम भैया से बात करै छी, ताहि के बाद अहाँ से हम फरिछायब, बुझलियै? आइ आइ निकाल तऽ जमीन दही के। अहाँ बुझलियै? बुझलियै? आइ आइ ना काल्हि मरही के है तऽ आइ आइए काल्हि ने मरि जाइ छियै। हमरा बुझाय यहाँ तब जमीन बुराबा के अथी में छी। कते जमीन चले भागो कन के चले, हमें बिजनेस क क के बड़ा बड़ा के एते जमीन के लिए। अहीं कोना बढ़ेलियै कि हमरा घर वाला बढ़ेल की आइ? हाँ, आ पोखरी सब जे हे चुप ना तू के पोखरी वाली के के तब हे के कर तू सब चुप ना, बाजा दान हमरा सबके। हाँ, हमरा घर वाला बढ़ेने है ना, हमहूँ छी लात जूता खैने ना। अच्छा अहाँ सब इएह चाहै छी ना बौआ, तऽ ठीक है, अहाँ जे कहै छी सेहे होतै। काल्हि हम अहाँके नामे आधा सम्पत्ति कऽ दै छी। जा। हाँ। गेलै। जा, ई की भेलै है? भऽ गेलै। माय गे। ई की भेलै? मेजमान के नाम पर देतै तो गलती बात है ना। तोरा ना अपना नाम पर ले ना, हमरा बेटी के नाम पर कर। केकरो नाम पर रहते तऽ भेलै ने, अहाँ सबके तऽ फाटे से मतलब है ना। अहाँ बुद्धू छी, अहाँ के नाम पर कतौ रहलै या कि रहतै मौगी के नाम पर? अहाँ कैला कमाय मौगी के नाम पर रहतै? आँय, ओकर संपत्ति ओकरे नाम पर रहतै कि? ओ आ ओकर घर वाली, ओकर अधिकार के हक नहीं है। हाँ तऽ अपन ओकरा नाम में कह देबै, उ ककरो नाम पर करू, लेकिन हम करबै अपन एकरे नाम पर। एहि पर राजी नहीं हो। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हम एकटा बात कहै छी यौ। घर वाला घर वाली है। ओकरा नाम पर रहल है, बढ़िया बात है ना, दिया जो फटाफट वाला है ना घर। आयो भैया, हमरा सब में झगड़ा होबे तरी कोनो उ हमरा कहियो छोड़ के ओकरा जोरे बियाह कर लेलकै तब? एते दिन से कहबे नहीं कलिए, आप कर लेबे। तो हमरा नाम पर देखियौ, विश्वास नहीं है, अहाँ एहन आदमी पे विश्वास करै छी? नहीं, हमरे नाम पर रहते रह के हाँ, तो हाँ, रहते। एकरे नाम हमरे पर। नाम पर रहते रह के तो रहते, नहीं तो नहीं रहते। मेजमान वास्तव में दिमाग नहीं हे मेजबान, अहाँ अपने नाम पर राखू, ई सब उल्लू बनबे है। हमर बहिन तैसे की हमर बहिन में भरोसा ना है। मेहमान, अहाँ अपने नाम रख। तो चुप रह तो, चुप फैमिली रह में तो। हमरा कहिया बाजी छो तू सब? हाँ, हम एकटा बात कहै छी, हम करबै तऽ देवर के नाम में करबै। नहीं करबै तऽ नहीं करबै। अहाँ सब कुछो करू, हम नहीं करबै। अच्छा, आ मेजबान- करही के है तऽ देवर के नाम पर करबै। मेजबान, एगो बात कहू, ई जमीन सब ककरा नाम पर है? हमर नाम पर। वाह, तऽ भैया अहाँ के अपना घर वाली के नाम पर के नहीं, अहाँ के दिमाग नहीं है। हाँ तऽ एकर भैया विदेश में है। भैया कोनो विदेश कारोबार, में हाँ। रहै छलै ना, तऽ एहिया जे जमीन लिखाबै छलियै हमसब तऽ भौजी के नाम पर, कुछ हमरा नाम पर, एना रहै छलियै। उ इनकम टैक्स वाला जे बात भऽ जाइ छै ने तऽ फाँट ओना भऽ गेल। हाँ, तऽ अहाँ के नाम पर तऽ छल, तऽ अहाँ के नाम पर हेबे करे, तऽ नाम पर सब कथी होतै? हमरे बेटी के नाम करा दियौ, की भऽ गेल? हम सीधा बात बौआ, करबै तऽ अहाँके नाम में, नहीं तऽ छोड़ि दियौ, बिसरि जाउ। ये नहीं हमरा ये नहीं, बात। एक मिनट सुनू, हम बात कहै छी, हमरा नाम पर जमीन रहते, अहाँके रहै के तऽ रहू ने, तऽ हम कुछ नहीं जानी, हम जानै छी। मेजबान, हम बतिया छी। हे बौआ, सीधा बात, नीक। जाले ओकरा मन में पाप न है ताले केना कही हमर नाम पकड़ा लगी? नीक कैली दीदी। हम इंसानियत के रास्ता पर चला वाला आदमी छी, बुझला ना? बहिन के पक्ष पर नहीं लड़बो हम। केना हमर बौआ के फुजला लेलकै ये भैया? सब वो हम बताए रहे कि खेल है बीच में। हमरा आइ तक हे एतनी टा छलै तऽ हम बियाह के के आयल छलियै। आइ तहिये से भौजी जे कहतै से हम करबै, भौजी जे कहतै से हम करबै। आइ देखियौ हे? केना मुँह घेरि गेलै। अहाँ ना कतबो नेप ढारू कुछ करू, आइ निकाल तऽ हमरा नाम पर जमीन होबे करतै। जाउ कल अपना देवर के नाम पर। गलती कैली हम, तोरा राखि के गे ढाई लेलो, फेनु फेनु गलती कैली हम। करू गलती। गे बौआ, जेना तू छे फसल तेना हमहूँ सब छी फसल। हम सब तऽ निर्दोष छी ना, तैयो एहि चंगुली पिसाइ रहल छी। नहीं, हम करबै तऽ देवर के नाम में करबै, नहीं तो छोड़ देबै। दीदी, देवरा के नाम में कर दियौ ना, कहियो हमरा नाम में तऽ भइए जीती। ए, नहीं कनिया चल। गे ढिमकी। हम आइ आबै छियौ। मेजबान कथी खाना कहै? भेल है, खाबू, भूख लागल। अपन मतार के कोर करै छी, कनि भुजि कऽ खा लिअ ने, पेट भरि जाय। हाँ गई दीदी, कनि बनि देर गेल। जरबै छी। चलो भैया, दै छियौ, बनि गेल। जाउ। तो हमरा खाइके मुडे न आबै। जाउ जाउ। दीदी, अहूँ खा लियौ ने, भूख लागल। हम कथी खेबै? हम तऽ धोखा खा गेली, दुख खा गेली, आब हमरा कथी भूख लगतै? ए, किछु बीत जाउ दीदी, ओकर नाम पर नहीं करऽ के। हम फोन करै छी एकरा। हाँ, बात कऽ लियौ। बात करबै आ कहबै। मेहमान, मेहमान छियै ये? ये कतऽ छियै? नहीं हौ। कहाँ हो, कतऽ चलि गेलौ? ये ये कतऽ छी? प्यार से खाली समझाबऽ के, रुसनाइ फुलनाइ अखनी नया नया में अहिना होइ है, बुझलही? होतै। ये मेहमान। कतऽ छी? मेहमान कथी झूठो के टेंशन में बैसल छी अहाँ? कथी करियो कहू ना। हम सब कहै छी हमर बात मानू, घायल होलो के बात में नहीं पड़ू, आ अपना भौजाई जोरे मिल के रहो। बुझली? ई जमीन फाटा फाटा वाला बात नहीं करू। उ तो हमरो मन नहीं है कि जमीन फाटा फटू करे भिन्न होइए, लेकिन ओना से नहीं करबे न त ढाई लोग फेर भाग जेते, नहीं ओकरा रहते या। माई है ओकरा चढ़ा बढ़ा देन ताहि दुआरे कहैया। हाँ यौ नहीं भगती उ आब कतऽ भगतै भाई के जतै कतऽ आँय, ओहि तब हम सब छी ना। आ यहाँ जे एना बजली य से फूलो दीदी के मन में बड़ तकलीफ लगलै य। यजमान से तो हमहूँ बुझै छी। बात करै छी तऽ बीचे एतऽ बीचे छियै। हे कथी तो सब एतऽ काना फुसकी करै छी हीरा? बैठल बातो रहू नहीं करू। बड नीक काज कर छी तू आबि के बेटी घरे। बड़ नीक काज के बात नहीं, एकर सबके आपसी मामला है। हाँ। ओहि में दखल अंदाजी नहीं करऽ तो चाही। तू कहला दखल अंदाजी करै छी? हम कुछो बजै छियै, कथू बजै छियै? सब चीज तू ही बजी, सब चीज तू ही करै छी। भैया हौ उ हमर माय ही तो उ बजती बुझला ने, तू हमरा सबके फैमिली मैटर में नहीं बज। भैया जो। हम तो कहै छी छोड़ि दियौ एकरा और के जे मन हिस्सा कर दियौ, चलू अपना सब। मेहमान क्या हम क्या बजबे? मेहमान आखिरी बार कहि रहल छी जे करब सोच विचार के करब। हाँ ए जो ना निकल ना, सोच विचार कर। एकरा सब जका उठल लुई सब बिना सोचले कर लेती कोनो काम। मेजमान देखी सबके घर परिवार में हल्ला फसाद होई है। हम नहीं कहै छी भगवान से जे अहाँके परिवार बड़ नीमन है, भौजाई बड़ नीमन है। हाँ तो नीमन है तो मिल के रहे दू ना, को समझाओ ना नहीं करते ना। से न देखियौ मिले कर रहतै ना, हम थोड़बे कहै छी मारि करऽ लए। देवी समान भौजाई है, खाना पीना रहनाइ हँसनाइ खेलनाइ सब तऽ बराबरे होतै, लेकिन जमीन वाला बात रहलै अहाँके भौजाई जे कहैया अहाँके नाम पर कैला, जे अहाँके नाम पर जे रहतै तऽ अहाँके भैया आय तऽ अहूँमे से फाँट लऽ लेतै, ई नियम होइ है बुझलियै। आ माय गई जमीन जे फटा जेती तो आरो नीक से नहीं रहबै। नीक से कोनो झगड़ा नहीं, बूढ़ में जे झगड़ा करब तै साथीमे अखने कैला ने दूटा मुँहे फुललै ना, मिल कऽ फाँट बखरा भऽ जेतै। कहने छलै भौजी कौन छलै के नहीं कनतै। हम कहै छी अखनी जेना हमर घरवाला हमरा नाम पर केने है जमीन, तेना यदि हमर छोटका देउर रहितै आ हम जे अपना देउर के नाम पर कनिको कऽ दितियै तऽ हमर घरवाला अबितै तऽ ओकरो भाइयोमे से आधा लऽ लैती, से विधि होइ है। तऽ अहाँ जे है जेना भौजाइ कहैया हमरा बेटी के नाम पर कऽ दियौ। यखन नहीं करबी ना तो बूढ़ में यारो दिक्कत मारि होतै। करतै, ओकर बच्चा भेल सब अतै लाठी लठबल करतै, अहाँ कमजोर पड़ि जायब। कहू ने यखन कनी दिन मन मोटाहे रखतै ना, अपन रखतै तऽ रखतै। भौजी उ नहीं करते ना ओकरा नाम पर, उ हमरा नाम पर कहे ना करले। अहाँ जे कहबै ने तऽ करतै। अहाँके बोली टोबैया जेकरा कते दिमाग भेलैया, आ यदि अहाँ कहबै हमरा नाम पर करू तऽ ओहो नहि करत। जेना हम ने बेटीके करै छलियै, जे चीज ओ कहै छलै हम नहि कहला तऽ दिमाग नहि छलैया, आब दिमाग भेलैया कनी बुद्धि भेलैया तब ना बुझैया। आ जहिया हमरा दिमाग नहीं रहे तऽ तहिया अपन नहि रखलक रहै, उ अपना अहूँ लग नाम नहि पर। रहै। आ आब तऽ हमरा दिमाग भऽ गेलै ने, आब हम ढाई लऽ जकाँ करै छियै नहि तऽ आब करै आ कहीं जे नाम पर अहाँके जमीन कऽ देलियै अहाँ भाग जेबै फेर तऽ केकरा जोरे भागि जेबै यार, कतऽ भागि जेबै? यदि ओ भगतै ना तऽ चामुक बुझै छियै, लोक जे हर जोतै है आ हरबाही पेना आ चामुक रहै है ओहि लऽ कऽ लठिया कऽ अनबै, जमाइके ई छोड़ि कऽ भगतै, आब एकरा कतऽ बियाह होतै कहू ने। आ ओना हम पहिने बड़ मारि खेने छी, आब हमरा मारि से बड़ डर लगैया। भौजाइ सब मिल कऽ ओ जे कनतै तऽ कहबै कनै छी कैला, भिन्न भिन्न होइए तऽ सबके हम कहै छी ओहन भिन्न भिन्न दुश्मन जकाँ नहि करू। कहला ओकरा हाथके खाना तरकारी बड़ चिकन बनै है बुझलियै। हाँ से तऽ बनाबू बनबऽ सोनबऽ बड़ नीमन अबै है, तब मिल कऽ रहू आ जे ओ खाना पीना ओ बनौतै आ सब गोरा बैठ कऽ खाइ। माय गई दीदी चटनी बड़ टेस्टी बनबी। हाँ तऽ तहूँ मिल कर रहिया जमीन अपना नाम पर करा ले, कही घरवाला के कही करबे कि नहीं यहाँ हमरा नाम पर? देखियौ मम्मी जी ओना नहि करियौ, पहिले भौजी से अपना नाम पर कराबै छी आ कनी दिन रहतै ने तऽ बादमे हम कऽ देबै तऽ नहि भऽ जेतै। अहाँके एके गो बात उहे सिखबैया, अहाँके नाम पर ओ कैला करतै, मर्द मनुष्यके नाम पर रहतै, अहाँ विदेश जेबै तऽ जमीनके लेने जेबै, मौगीके नाम पर रहै तऽ घरमे रहै है ना। माय गई बुझली एकर मन नहीं हमरा ई लए राखऽ के। है कि तो नहीं बुझै छी मेजमान के ओ यूज करै है। हाँ मर्द के नाम पर जे धरतै ओ अपना नाम पर देने है, मौगी है अहाँके घरवाली नहीं है। भाई सब बुद्धि सीखू ना। होते हम बात करू। हैं कहबी है मर्द उपजाबे धान तब मौगी लक्ष्मण, अहाँके भैया कमाइ है तैँ ना अहाँके भौजी जमीन लऽ कऽ लक्ष्मी बनि कऽ बैठल है, एहने हमरो बेटी रहतै अहाँ कमायब। हाँ आ कुछो एहन संदेह होत पूछऽ के तऽ तऽ हमरा से पूछ ले। हाँ माय, तू तऽ छिते छी नहि कोनो चीज पूछौ छला। हाँ, चलू घर चलू। चलू। घर चलू। अहिना।